लगल रहे ने ओकरा बियाह रहे चलि लगे दूध वाली गे। ए बाहर या ने, हम तऽ खड़ा भेल छियै बौआ दूध लए कऽ। कते दिन से दूध व्यापारी करै छी? बौआ भैंस बिया छै तबे ने बेचऽ लगै छै। मे छै तीनू में दूध है छौ? हँ, तीनू में दूध अछि। राख ये। सुनै छी झाड़ी वाली ये? हाँ। एनी आता। की भेल? अहाँके बाबू तऽ भैंस पोसने रहा ने? हाँ। चिन्हियो तऽ कोन छै ओरिजिनल दूध आ कोन छै डुप्लीकेट आ कोन छै पानि वाला। हेतै। हँ, दूध हरेतै। गे नारियर तेल बरका के एली ह। ए, हमरा भैंस से तऽ दूध लए कऽ भैंस के एलियै कि रुकू ने, कथी लए बाजै छियै? ई ई पानि वाला छै, ई नहि लेबै। हँ, ई निकहा दूध छै, ई लेबै। ई? हाँ। निकहा छा? हाँ, निकहा छै। क्या टका दै छी के? 40 टका डिब्बा दै छियै। 40 टका डिब्बा? मुँह के लगै छौ। ओने राखि ले। 40 टका डिब्बा ए। ए, दूध देखै छी पहिने हमर केहन गाढ़ा छै। केहन छै दूध? पानि वाला दूध नहि छै हमर। अखनी आगि पकड़ देतू तऽ एकोटा ने छाल ही पड़तो। आ केहन कहै छी? हँ। तोहर दूध जैसे से आइ हमरा सिंपल के लागी दे दे, बुझली? हाँ। काल से तोहर दूध हम उठौना लेबो। कते दिन लेबी बौआ उठौना, कै महीना? एक डेढ़ महीना। हेतै, 40 टका डिब्बा हेतौ उठौना। हमर कनिया देखै छी ने दुबरा गेल छा। तऽ ले ने, मोटा जेतौ खेतौ तऽ। मोदक बनेबै कि नहि या? हेतै, बना देब। छोटबे छोटबे 5 टा धिया पुता छै, बुझली? तोरा? हाँ। गो, हमरा 7 गो छै बौआ। पोता पोती? हाँ, की कहू? ए। ये केना के देबै? देबै तऽ दिअ, नहि देबै तऽ छोड़ि दै छी। आह, कहलियै ने जे बौआ के जे 40 टका डिब्बा देबै। नहि, 40 टका नहि देबै, 25 टका देबै। एकरा मंगनी हम दिअ ने। पियर केना दूध बाजै छै। छियै अहाँ ई? देखी बौआ केना बाजै छै, गरीब आदमी छियै। चुपचाप रहू। ओ भैंस माल पोसना छै तऽ गुजर काटै छै दिया। मैया गे। हाँ। ई दूध आइ सैंपल के लागी राख दी, बुझली? हेतै। आ ई आइ सैंपल माने बुझै छी? नहि बुझलियै। आ एकरा खेबो। हाँ। छाली पड़ो छौ कि नहि मोटगर? मोटगरे पड़तै बा, पियर दूध छै, दोहलियै तुरंत। काल ई ओहिना भेलो, काल से तोरा जे लए के अयबी तकर पैसा देबो, बुझली? गो बा, ओहि ना मंगनी है बा। ए। ल, मंगनी दूध दै तोहीटा छी। दूध बेचै छी? एहन जे लोग उठाना लगेतै, एक दिन मंगनी देतै तऽ मरिए जेतै दूध वाली। ये केकरा बोला के लाबि लेलियै ई? कहू ने, एक डेढ़ साल जे लेबो। हाँ। एक डेढ़ साल लेबो। हमर एक डेढ़ साल भैंस लगतै? 6 महीना लगतै। तो 6 महीना लगतो तऽ डेढ़ दू महीना तऽ कमती में लेबै ने गाय दूध का। कहै छी मंगनीए दए दे या ओहि ने। तऽ आज काल्हि से उठौना लेबऽ। हाँ, तऽ आज के लागी। हाँ। गंगा में से एक लोटा पानि निकालि लेतै तऽ गंगा सूखि जेतै क्या? नहि, हम गरीब आदमी छै बौआ, हम इएह दूध बेच कऽ नून तेल करै हाँ छी। तऽ ले ले जो, नहीं चाहिए एहन दूध। नहि लेबल। नीके बात कही, एकटा एक दू महीना के ग्राहक तऽ पकड़ा जेतो कमती में। काल खिना दूध ला के भी ना एबै ने तऽ 20 टका दए देबो। नहि बा, 30 टका दए दियै, लए लेब। आ उठौना कहै छी ने लेबो, तेँ ओ दए दै छियौ हमे, नहि तऽ नहि दैतियौ हमे। एहन लए लिअ एहन ने। दूध कोइ देतौ? गरीब छै, लए लिअ ने, की हेतै? बड गरीब तऽ छै एना बौआ। तू करोड़पति छी का? तऽ की हेतै? तऽ ओ गरीब दुखिया छै, नून तेल ओही से गरीब लै छै। छै, दए दियौ। खैर कीनय पड़ै छै बौआ, चोकर कीनऽ पड़ै छै। ठीक छै मैया, दियौ, आ काल्हि खुना अहाँके 20 टका दए देब, दियौ। ओ नहि देतै तऽ तोरा से लए लेबऽ कनिया हम। हेतै मैया, देब हम काल्हि खुना। हमो के या ऊ के? ई केना ने केना बाजै छै। के नहि बाजू ने, काल्हि दए देबै। घरमे जो। गार्जियन नहि बाजतै आ कथी के हम लेबै धिया अबे पुता- पैसा अखनियो खोसना छै, बुझली? आ हाँ। काल्हि से तू नहीं आबी। नहि एबै बौआ, हमे दूध लए कऽ आर उठौना लेबी तऽ। देखै छी, पैसा खोसने रहै छै हरदम। तऽ दसो टका छै बौआ तऽ दए दे ने धिया पुता लए। खुदरा नहीं छौ, मुल्क हजारी छै की जो। चले जाइ छी। काल से उठो। क्या डिब्बा के? कै डिब्बा ले? हम छै, कनिया छै, तीन जटा दे 2 डिब्बा। 2 डिब्बा? हाँ। हाँ। 2 डिब्बा के लेबी? हाँ जो। ले हम जाइ छियौ बौआ, हमर पैसा दए दिअ तऽ काल्हि एबो तऽ देबी ने? नहीं, घर उजाड़ के चलि जेबै एहिठिना सब। 20 टका खातिर अहाँके एते अथी होइया? पैसा काल्हि दए दिअ हमरा। हाँ दए देबै जो। आ तब उठौना दिन जे देबो ने तऽ महीना लगतै तऽ दिहऽ जो। ओ दूध हटिया विश्वासे नहि होइ छै। चलि जाइ छै गुदरी हटिया पर। हाँ चलि जो। दूध वाला हटिया लगै छै ने, बेच लेबै। नहि तऽ लेबी बौआ तऽ आओर एक डिब्बा छै लए ले, तऽ कनिए रहि जाइ छै। ई दूध जे खेबो हँ हमरा भीतरी में एकोटा नहि रहतो, सब नीचा में चलि ले जाइ छै बौआ। जो। काल्हि दए दिअ बौआ पैसा, बड़ गरीब छी। अरे दए देबो जो ने गे, विश्वास नहि छौ? ए विश्वास छलै तब ने देले कनिया, ओ नहि देतै तोही दे। हेतै माय दए देब जाउ घर ने। में नहि जे कतौ चलि जेतै, हेतै। एकरा से पैसा मांगि लिअ। और जो जो काल्हि हे जेना लगै छै हम विदेश चलि जेबै, जुलूम बुढ़िया जी के। ले जाइ छी। जा। हजारी देखो टका ने आ बुढ़िया के। यो लेबै ने दूध बौआ, ये ये बौआ निकलू ना, हम दूध वाली छी। ए के जी के भिखमंगनी जी जा? ए बौआ हम दूध लए के एलियै, काल्हि कहना रह ने उठौना लेबै। के मैं आ गया? हाँ। ला दूध ला। कौलका पैसा लाबऽ ने। है पैसा लाबऽ ने, ओना से आया दूध बेच के तब देबो पैसा, उला ना। कहना रहे काल्हि एबो तऽ देबो पैसा, ओ पैसा दे ने तब ने दूध देबो। भोरे भोर के हमरा घर में मोटका मोटका मूस छै, परसे में से पैसा लए के भागि गेलै, ओ दूध ला ना। पैसा कौलका दे तब देबो। तोरे टा घर में मूस छौ, एते लोक के देलियै दूध तऽ नहि रहै मूस। केहन दत कड़ाइ बुढ़िया छी गे? केहन दत कड़ाइ बुढ़िया। हमरा नून तेल लए घर में नहि रहै, काल्हि बाजै छलै हँ। भोरे भोर पैसा कतऽ से ओने से या ने घुरि कऽ। दूध तऽ तोरे लए लाबने रहियै, ओते उठौना कहि कऽ। अच्छा ले उला उला लो ना, ओना से या ने तब देबो दूध, ला ने उगे। ना कौलका पैसा दे पहिने तब। कहना रहै ने 20 टका देबो। ला दूध ले बुझली, हम ओना से आबै छौ, हम पैसा लाइए टा लेबो कौलका। ऐसा उठौना भेल महीना लगा के लेबो। एते जो जो। तुरंते हम आबै छियै घुरि कऽ। या पैसा राखने रह। ये की भेलिए? ए दूध लिअ। पैसा देलियै ओकरा? आ 2 साल से ई दूध अहाँ के खियेलु आ 2 डिब्बा का। हाँ। आ ई पिठा पहलवान जे बनेलु आ, आ तनी ककरो पैसा देबे ने केलिया, बुढ़िया के बेमानी कए लेलिया। जे कोई न करा कमाल से करा रामलाल, बुझलियै? हाँ ये बड़ बुझलियै हम।